शादी, आफत आंसू बहा रहा हूँ। अब जे आफत गले पे पड़ी है, अब से रिश्ता निभा रहा हूँ। क्या करें, बर्तन तो मजना ही पड़ेगा। रे सरधुआ, हम तऽ आफत नजर आबै छियै आँय? अहाँके तऽ आफत नहि बुझाइ छै तऽ हम बर्तन केना मजबाबै छी हमरा से से कह। अच्छा। हम नहि माजबो बर्तन। दहेज लेने रही दहेज। कते दहेज फ्री में लेलियै? नहीं आयल रहियो, तोहर बाप ने कमा के हमरा बाप के देने रहो। ओहिना नहीं मुगियो हसे सब बियाह कऽ देलकै हमर बाप ने, है ना? कते दहेज रे देने मौगी छलै? मेहरा दहेज कतौ तऽ बियाह नहि तोरा होइ छलो, कोई तोरा पूछै नहि छलो। तब जाके तोरा हमर माय बाप एक्सेप्ट कर देलको और हमरा गला में के तोरा बांधि देलको आफत के पुड़िया के। आ कहलकै, गे बेटी, भला है बुरा है जैसा भी है, तेरा पति तेरा देवता है। तू मान ले, है ना? कोई बात नहीं, तोरा ओ सुख देतो, पलंग पर सुता के खियतो, सबटा काम कऽ के देतो, है ना? तब जाके हम माय बाप के बात मानलियै और तोरा घर में रहलियै। आ ऊपर से ओतबी नहीं, 10,011 रुपया हमारा बाप तोरा बाप के दहेज में देने रहो। ओतबे न, पांच गो बर्तन, एगो थरिया, एगो लोटा, एगो गिलास, एगो बाटी, एगो कटोरा मिला के देने रहो हमार बाप में, समझ गली? यह बर्तन से तो हाँ। रे, अखन बक्से में रखल छै, अखन बक्से में हमर रखल छै। ओहि के बदला में तू हमरा से बर्तन मजबही? बर्तन नहीं, तोरा से पैरो जतबैबो, तोरा से सारा ओहि घर के बाप रे कामो बाप। करबैबो, सबटा काज करबीही, समझ गेली? हम नहि करबो तऽ नहि लबर करबो। नहि कर। नहि करबो तऽ नहि नहि करबो। करबीही? नहि। नहि करबीही? नहि करबो। तऽ मरला रह, बाप करतौ रे, बाप करतौ रे, बाप करतौ रे। तो केना नहि करबी? तो केना नहि करबीही? हैं, काम नहि करबी? चलो उठ, अखन बर्तने मजबेलियो, घर में झाड़ू पोछा सेहो छै लगबाबै लए। आब समझ नहि गेली? जान बचे वाला। बिस्तर सेहो साफ करे के छै। आब नहि जान बचे वाला छै। जान नहि मारि बचबे। दतो मोगिया। मर तऽ तू तोरा एहन के फेर एहन के मरबौ जे एहन ए के तनी मरबौ। भौजी, ई कथी करै छियै? सारा दुआरी। ई तऽ अहाँके दिन दिन मन जेना बढ़ले हाँ, चुप लगलै। रे। मन बढ़ल जाइ की छै। भेलै अहाँके हो मन भैया? बढ़ल गेलौ की? आँय? बाप मन रे बढ़ल जाइ बाप, छै। केहन आइ पर मन बढ़ै छै? केतना से पर मन बढ़ल छै? अरे अहीं के सैया के छियै तऽ हम कहाँ के छी? हमर सैया छी। हमर अते जे छै अत्याचार करतै सैया पर, कथी भेलौ भैया हो? अपना से के खुट्टे में पैसा खोदाइ दी। है, अहाँके बर्तन नहि माजल होइया? किया ओकरा से माजल? मजबाबै छियै? किया माजल? किया माजल? हमरा घर के मैटर छी, हमरा दुनू श्यामो के मैटर छी। अहाँके बोलबै लए गेलहुँ रहए? बियाह करि गेलौ तऽ अहाँ नहि बर्तन माजबै, अहाँ खाना बना के ओ हम कोनो घर के नौकरानी नहि छियै जे हम बर्तन माजि कऽ अथी कऽ के देबै। बियाह करि के कथी खाय लए बनबै लए? आँय? हो, नहि माजे बर्तन, छोड़, जा। हम नहि माजबै, हम जाइ छियै। जा जा जा। जा कऽ देखा। हम जाइ छियै। तू जा कऽ हम नहि देखा। माजबो बर्तन, तू अपना माजबी। बना आ तू अपना खो। अच्छा। हम हौ। नहि माजबो बर्तन। सुन, कहै छियै, एतऽ बैठ। तू बर्तन नहि माजब, बुझलह? हँ। मार माजते तोहर ई मौगी। एहि दुआरे तू बियाह करि के तू लौना छह। हम बियाह कर लेने छियै ने। कमा के तू लाबै छ घर में सब। हैं, आ बर्तन मजेता तोरा सब, खाना बनेता तोरा सब, आ तब परिस के पलंग पर दाबह तू। मौगियाहा के मौगिए रहब तू। अखन तऽ देखलक ने, हम बर्तन मजलियै ने, आ तब ई मौगिया के एगो अथी अथी होइ छै। अरे हमरा कथी? केना मारैया? कथी हेतै हमरा रे? कथी हेतै? तोरा मारबो, तोरा लतियेबो, तोरा जुतियेबो, कियाकि तू पहिले कहि देने छलियै हमरा। बड़ मन बढ़ल है ने? बड़ बढ़ल बड़ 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 गप गप बड़ अहाँ। अहाँ लबर लबर हमरा लग नहि करू, नहि तऽ अभी सब सब्जी घीच देब। कहै नहि छै ओ, सेबो के झगड़ा पंच भेल लबरा बीच में एक टांग अरबै लए। ई मौगिया हे। जे छै से हे, बर्तन चढ़ल माज। तोरा बड़का बर्तन बहुत माज। झमेला। आब की कहियौ बौआ, एहन कनिया जब भइए गेलै तऽ आब की कयल जेतै? बर्तन माज। नहि हो, नहि माजब। बर्तन तऽ नहि माजबो तऽ नहि माजबो, तोरा जते मारे नहि माजब, जे हेतै से देखल जेतै। नहि माजबी? हरिया लिअ। हँ, फरियाइए लेबो। रे सरदुआ, अगर ओ बर्तन नहि मजतै, चल तू मज। हम किया मारबो बर्तन? किया नहि? तू बैठ, हम किया बर्तन नहि माजबी रे साधुआ? तोरा हम बोलबे ला गेलियो रे जे हमरा से के झगड़ा चलते फरियाबै ला। जब तू अब हमरा से के सिखा देली काज नहि करै ला, तोहर काम ओ छौ नहि बहिन। करतौ तो तो करब। तो जब हमर काम छलै, तो जब उ हमर से छलै, तो अपना से के घर में खूटे पसबै छली, तो तू केना दर्द होलो? ले भैया, हम जाइ छियै। केना केना जे धो धो बर्तन नहि धो तऽ बर्तन। तखनी हम एराइस दौ। ओकरा धो तऽ तू, हम जाइ छियौ। धो सारा धो, धो धो सारा धो। आफत में पड़ि गेलियै। धो आफत में। बड़का आफत। ई तऽ हम कहलियै की झगड़ा उठ के झगड़ा फरिया दै छै दुनू प्राणी के। ई हमरे से बर्तन मत बलबै, हम जाइ छी। ए भैया मैं धो। ए बर्तन धोलक यहाँ जाइ छी। हो मैं धन भैया। सब बर्तन हमर धो के पहिले जा से कहि देले ओन्ना नहि सुन तऽ लतिया। आउ बुआ। की हो काका? अरे बौआ। की हो? तू हमरा बड़ कहै छलक जे बहू के बर्तन दै छै, आब तोरा की भेलो? तू किया धुअ लगलक देखार? अरे एहि दुनू टा के झगड़ा होइ छलै, ओहिमे एलियै फरियाबे लए, दुनू हमरे लग आयल। तऽ काल्हिो तू आयल रह हमरा दुनू के झगड़ा मे, एनाहिते होतौ। ए एकर काजे छै लबड़ा के चुगला के भने काजे के दोही छै। आ खूब धुआ, हमहूँ जाइ छियौ। हाँ। गोर लागै छै यहाँ दुनू प्राणी के बीच में, हम हमरा जा दिअ। हाय हे, हमरा जा हमर दिअ। बर्तन धोलक नहीं, नहीं, हमर बर्तन धो के पहिले बाप रे तकर बाप। बाद हमरा किचन में रख हमरा जा दिअ, हमरा जा दिअ। सारा दुआर कहै नहि छै, आदते एकर छूटि गेल, आदते जे हमरा दुनू के चक्कर में आबि पड़ता। हैं हेलो, हाँ हाँ जेबै दीदी, बाजार जेबै। नहि तऽ है मन ससुर। हाँ कह न तू। गाँव घुमै नहि रहै छी ने से सीधा भऽ कऽ खा रहल। कौन सा नीक गप तऽ कह अखन तो। नीक गप, हम जाइ छियै बाजार। हाँ। बर्तन धो के खाना बना के रेडी रहे के चाही। जखनी हम बाजार से एलियै तऽ हमरा खाना नहि मिलल, नहि तऽ फेर तोरा हम मालिश कर देबो नीक जकाँ। हाँ दीदी आबै छी, रुकू। आब की करब हम? किया ने गेलियै जे एहन मोगी हमरा मिलते जे हमरा से बर्तन मजा लेते। अच्छा कोई बात नहि छै, माजि तऽ दै छियै, कोई बात नहि छै, माजि दै छियै, माजि दै छियै।